लड़का छलै बुझलियै। अच्छा। वएह देख के एलियै हँ, बड्ड सुन्दर आ ओकर घर दुआर जमीन जत्था पैसा दुनिया भर के। अहाँ जे ओहि घर में बियाह कऽ के जेबै, बियाह कऽ के? हाँ, बुझियौ कि अहाँ रानी बनि के रहबै। जेना एतऽ बेड पर आराम करै छी तेनते ओतऽ बेड पर आराम करब। अहाँके तऽ पैर नीचा में नहि रखै देत सास ससुर। अरे लेकिन भौजी, अखनो हमर घरवाला छथिन ना, हैं अखनो हुनकर नाम के सिंदूर हमरा मांग में छै, तो फिर एना केना दोसर बियाह में? बुझ बुझ, ई जिंदगी भर ओहि घर में दुख काटैत रहतै। हैं जिंदगी भर दुख काट के ई आय काटतै, ओहि घर में खाय खाय बिनु मरतै। लेकिन ओ तो भी कहै छी ना ओ लड़का एहन ओहन, फिर ओहि घर में हम केना रहबै? दाइ, उ लड़का के जे देखबै तऽ अहाँ देखते रहि जेबै। बहुत सुन्दर, स्मार्ट। दुनू के जे शादी भऽ जायत तऽ एकदम हीरो हीरोनी के तरह लगब एकदम। लेकिन एगो बात है, लड़का के 3 गो बच्चा है ओहि घर के, लेकिन ओकर घर वाली मरल है। 3 गो बच्चा? हाँ। 3 गो बाल बच्चा। तो छोड़ू, वो बच्चा से की लेना देना अहाँके? अहाँके घर वाला ना कमा के खिलायत, घर वाला ना रखत, वो बच्चा से कोन लेना देना है? जकरा 3 गो धिया पुता ओकरा से हम बियाह करबै? अहाँके लगे है किनको कि बाबू एहि बात लए राजी होतै कहियो? अरे ओहि लए अहाँ चिंता किया करै छी? हम कहै छी बाबूजी के, बाबूजी बुझ बुझ, ई शोक में डूबल रहथिन, डूबल रहथिन, एको रति चिंता फिकिर छन? आँय, जकरा घर में जवान बेटी रहतै से नींद गायब रहल है। की कहै छी कनिया, हम तऽ अपने कुहाइ काटि रहल छी टेंशन से। अभी टेंशन लेना छोड़ देथिन। दाई के लेल हम बड़ सुंदर लड़का देख के लिए अपना नहिरा में। लड़का देख के? हाँ, आ हम चाहे छी कि ओकरा से बियाह कऽ देथिन। पागल भऽ गेली अहाँ? आँय, समय क्यों नहि गेल छी? सनक तऽ ई गेलखिन हँ, पागल ई भऽ गेलखिन हँ। आ हमरा जे जहिया माथा सनकतै तहिया मटिया तेल उझल के हिनका आग लगा के मारि देबै। मुंह बंद राखू, मुंह बंद राखू, हमर बेटी के जिंदगी बर्बाद करे ला भिड़ल छी। आँय? एम्हर बैठू, बैठू एतऽ। जब हमर दाय शादी करे ला राजी छै तऽ ई किया तू तू मेरा तू तू मेरा करै छथिन? आँय, मुंह बंद राखू अहाँ, कहि देली ना। हमर बेटी के घर वाला थोड़ी बैठ गेल है जे अहाँ शादी करे पर भिड़ गेल छी। गई माय गे माय, ओकर घर वाला मरले हन। ऊ धोछवा धोछनिया जे है से एको रत्ती हमरा ननद के ख्याल रखै है, एको रत्ती ध्यान रखै है? जहिया से हमर ननद अयलक, जहिया से अयलक तहिया से खाली हमरा हिनके पर चिंता लागल रहैया कि हमर ननद के घर कोना बसतै, कोना बसतै। कहियो हमर आँखि के लोर नहि सुखैया, कहियो नहि आँखि के लोर सुखैया। हम चाहै छी कि अपन ननद के घर दुआर बसा के अच्छा से हमर ननद सुखी से रहे, बस हम इएह चाहै छी। आँय, हमर ननद जे साड़ी पहिन के आयल छलै ओहि दिनमा, देखली कि केहन साड़ी छलै, हमरा देख के बड्ड माया लागि गेल। आ तब हम दाइ के 2500 के साड़ी कीन देलियै। आँय, जेकरा औकात नहि है खाना खाय के, नून तेल भात खाइए, हम दाइ के अंडा करी बना के देली, ओहि दिन मुर्गा बना के देली, ओहि मछली बना के देली। दाइ हमर एतऽ संतुष्टि होके खाइए आ उ घर में नून रोटी फाटि के रहतै। ई चाहै छथिन कि हमर बेटी दुख काटे, से कहथिन ने। की भऽ गेल अहाँके दिमाग में? की अहाँ बाजि रहल छी? रे, गरीबो के अधिकार छै जिए के। ओकर की मतलब? ओकरा नसीब में जे छलै उ नसीब में। ओकरा से तलाक भऽ जेतै दाइ के, ओकरा घर में नहि रहै देबै हम अपन दाइ के। बुझलखिन ना? आ जादे अपन दिमाग नहि लगाबत। दाइ के जे कहबै से करतै दाइ। औकात ओकर हेबे नहि है, ओकरा घर में हमर ननद रहतै? आँय, ताहि दुआरे लड़का के आइ फोन करके बजलिए है, आइए देखा सुनी होते, आइए शादी बियाह होते। अरे जाइए ना, अंदर आप क्यों आ रही है? नहीं वो सब मुझे लेके आप उसको बुला- नहीं नहीं, जाइए जाइए जाइए, साइड होइए ना, ओ मैडम। हटाइए ना अंदर। अरे अरे बात नहीं देखिए समझ में भाई, आ रहा है इनको क्या? हटाइए ना। ए, जाइए कौन जाइए है आप अंदर। आपका? कौन है? सिपाही जी, सिपाही जी, अब अरे समझाइए इनको, नहीं समझा रहे आप क्या? मैडम साइड होइए, साइड होइए। दरोगा बाबू, आप जाइए ना अंदर। दरोगा बाबू, हम जब केस लड़ते छियै तऽ हमरा अहाँ किया लऽ जा रहल छी? अरे छोटा बेल हुआ है केस जो देखो यहाँ पे हुआ है बेल। बेल तो भय वाला है ना, होय वाला है। कहाँ से बेल वकील के हम अरे पैसा चलो लेके देने चलो, छियै। चलो ठीक। वकील को आपको तुम बोले अथी ना कर रखा है। बार-बार। पैसा देलियै, ना, कहलियै बेल करवा जाइए देला, अंदर। उ सबटा रिस्क लेलखुन हन। आ फिर भी अहाँ सब लऽ जा रहल छी। समझाइए ना इनको। मैडम आप हटिए, तो फौरन हमको लेडीज पुलिस को बुलाना पड़ेगा। हटिए आप, हटिए, साइड होइए, चलिए चलिए लेके चलिए। सिपाही जी, कहलहुँ कि कनि मोबाइल अहाँ अपन दिअ तऽ कनि हम अरे मोबाइल लेके क्या करेगा? वकील साहब के बात करै छियै। ओ कहलकै कि एने अहाँके नहि लऽ जायत थाना पर, आ तैयो अहाँ हमर से बात- जबरदस्ती लऽ जाइ छियै। लग हम अपने डाल थाना पर नहीं ले जाए हैं? इतना बड़ा जुल्म किया, थाना पर नहीं ले जाए इनको। चल। चलो लेके चलिए आप। मैडम जी हटिए ना हो। अरे बोल रहे हैं बार बार आपको बोल रहे हैं, नहीं समझ रहे हो क्या? हैं? नहीं समझ रही हो? हेलो वकील साहब। हाँ बोलिए। कहलहुँ अहाँ तऽ कहलियै कि नहि लऽ जायत अहाँके थाना पर, आ देखियौ हमरा दुनू बापूत के घसैट के लऽ जा रहल यऽ थाना पर। अहाँके तऽ हम 5 लाख रुपैआ देलहुँ ने यौ। अरे 5 लाख रुपया दिए थे ना, तो ये महीना हमारे कागज बनाने में ही पैसा खर्चा हो गया, और 5 लाख रुपया लगेगा। और 5 लाख रुपया लगता है? हाँ। ये सब बहाना है, बोले जल्दी लेके चलो इनको। हमरा साथे अहाँ बहुत बड़का गद्दारी केलहुँ, गद्दारी केलहुँ अहाँ। पैसा ठकि लेलियै या तकर बाद अथी करै छियै। फोन रखिए। चलो फौरन लेके जाइए लो। बहिन तू चल जा, घर जा। नहीं तोरा जोरे जाबो, नहीं जाबो। नहीं जा, तू घर जा, जा। अरे जे हेतै से देखल जेतै। अरे नहीं नीचा वाला कोई देखबा ला रहतै तो ऊपर वाला छथुन ना, ऊपर वाला सब रक्षा कर। अरे तू चल जा चलिए ना जल्दी, क्या कर रहा है आप? ऊपर वाला हमरा रक्षा कर। चलते चल, जे हेतै से देख लेबै। जब जेले में हमरा सड़ै के हेतै सड़बै दुनू बाबू, की करबै? चलू चलू, अहाँ सबके जे इरादा रहे, जे इच्छा रहे, चलू। हाँ बौआ, अखन तक नहीं तू अयली है? देखी तो हमर ननद तैयारी होके खड़ा है। ओ श्यामा माई मंदिर में। अच्छा ठीक है, हम लेके आबै छियो। ठीक है रख दाय, चलो श्यामा माई मंदिर में। बाबूजी मुँह कथी तकै छथिन? उठथिन ना, जेना होइए कोई घर में मरि गेलै। दिया दाय। हाँ बढ़िया से उठ। आइ जे शादी भऽ जायत अहाँके तऽ ओहि घरके अहाँ मलकिनी भऽ जेबै। आँय ओकर टेंशन किया करै छी? ओ मनसँ अहाँके पेट नहि भरत कभी भी। चल चल। रुक जा फूफी, एगो बियाह होते हुए तू दूसरा बियाह कर ला जा रहल हन, और वो भी आई भौजाई के बात से तोरा माथा में कथी कथी घुसा देलको हन, और तू ओकरा जे जे बात कहलको से बात तू कर रहल हन। अहाँ चुप रहू, अहाँ की सिखावे ला है? हमर ननद नहीं शादी करे, अरे सारी चुप जिंदगी रहो। दुख काटते हैं। उ मनसा के तो औकात नहीं है जे हमरा ननद के पेट भर सकले है, अपना खाए के औकात नहीं है भिखमंगा के, बोहक पोता के है, टुनकी वाला सरदुआ के। और फूफी आज जे हम बात सुनलिए हन बहुत बड़ा जुल्म हो गेल। जुल्म होय वाला है? हाँ। की बात गए? हम सुनलिए हन कि तोहर बर के और तोहर ससुर के पुलिस पकड़ के थाना पर लो गेलिए। तो ऐसे हमर ननद के की लेना देना है? उ मर जाओ हर जाओ, ऐसे हमरा ननद के कोनो मतलब नहीं है। हमर ननद अब घर बसावे ला जा अरे चुप रहो भौजी, कहै छै केकरो घर नहीं बसाबी तऽ केकरो घरो नहीं उजारी, लेकिन अहाँ के अहाँ की जाने गेलियै? अरे अहाँ तो औरत छी, कम से कम औरत के घर बसावे के बारे में सोचू आ कि उजारू नहीं। औरत छी तब अपना ननद के बारे में सोच रहल छियै। अहाँ चुप रहू, अरे अहाँ हमरा घर में से पंचायती नहीं करे ला कह दै छी। अगर अत्ते से रही दिमाग तो अपना ननद के बुझा समझा कर उनका सासुर भेजती है, ना कि दूसरा शादी करबती है। कनिया मुंह बंद रखू, बहुत भऽ गेल, बहुत भऽ गेल अहाँके चालबाजी। बुझलियै दाइ, काका की ई कही? बहुत बड़ा अनर्थ जे कर रहल हन तू सब, ई पीछे जाकर फोपी और पाछे जाकर तू बहुत पछतेबे। जे कदम तू अखन उठावे ला जा रहल है, ई कदम के अखन रोक ले, नहीं तो पाछे तोरा बहुत पछतावा। बाबू बाबू हम की करिए? दाइ जे हम कहै छी ओतने करू, आ एकर बात की सुनै छी? ई घर बसावे के काम नहीं कर रहल है, ई अहाँके उजाड़े के चक्कर में लागल है। नहीं फोपी, नहीं भौजी, हमर हाथ छोड़ दिया, छोड़ दिया हमर हाथ। उजाड़ि रहल है घर, अहाँ उजाड़ि रहल छी हमर बेटी के। हाँ सही कहे हमर बाबूजी, अरे घर हमर सहेली ना अहाँ उजाड़ि रहल छी हमर। शुरू से हमर मन बढ़ा बढ़ा गाँव हमरा केहन केहन बात माथा में भरि देले, हमरा घर से हमरा निकाल देले खुदे। आँय कहू तो कते नीक हमर घर वाला छलै, ओकरा छोड़ि कऽ हम अहाँके बात पर में नैहर में आबि कऽ कते दिन से बैठल छी। हम ओहि घर वाला के छोड़ा के आय अहाँ तऽ हमर दोसर शादी करला जा रहल छी। सोचियो जब हुनका ई बात पता चलतै कि हमर दोसर शादी भऽ रहल तऽ की गुजरतै हुनका दिल तै पर? चलते कहै छै फोफी कि की अपन उजरल गुजरतै? घर बसा ले, अपन उजरल घर बसा ले। सही कहै छी तू, सही कहै छी, हमरा केकरो बात नहीं सुने के है। तैसे पहले बहुत देर भ जा, चल। हाँ हाँ बाबू, केस जे- चला चले छी। बस तू, बस तू, तोहर उजरल घर बस तू। चल चल। सही में। मैं मार के पुलिस नहीं पकड़ के पुलिस पकड़ के नहीं लाता हमरा घर बुला के। अरे थाना जाकर हम छोड़ेबे, हम छोड़ेबे थाना जाकर उनका नहीं पकड़ते पुलिस, हम केस के नहीं ना, केस हम वापस ल लेबे। कुछो नहीं होते चल चल तू। दाई रुक जाओ। सब कैल धन पर ही पानी फेर के चल गेल, सब कैल धन पर पानी फेर के चल गेल। दरोगा बाबू जे कसूरवार छलै ओकरा अहाँ बाहर छोड़ने छियै आ जकर कोनो कसूर नहीं ओकरा अहाँ सब मानने छियै। अरे चुप रहिए, ठीक है? जेल जाने की तैयारी कीजिए, थोड़ी देर में गाड़ी आएगा, दोनों को जाना पड़ेगा जेल, घसीट के लेके जाएंगे, ठीक है? बाबू बाबू अब की हेतै? की कहियो बौआ, बात समझ नहीं आबि रहल यऽ बौआ, हमरो कुछ समझ में नहीं आबैया, हमरो कुछ समझ में नहीं आबैया बाबू। दरोगा जी, दरोगा जी, हमर घर वाला के छोड़ दियो, छोड़ दियो हमर घर वाला के, हमर ससुर के छोड़ दियो। कौन है आप लोग? जी हम ही हिनकर पत्नी छी, हम ही केस किने चले, लेकिन हम ई केस वापस ल रहल छी। अच्छा अच्छा, आप ही लोग केस किए थे? हाँ, हम ही केस ये क्या ड्रामा है? घर में कुछ भी हो, मियाँ बीवी में झगड़ा हो तो ये केस हो गया है? घर में कुछ भी विवाद हो, झगड़ा लड़ाई हुआ या कुछ भी हुआ है? दरोगा जी सब घर में ओनाहिते रहै छै, घर परिवार में ओनाहिते रहै छै। अरे हम लोग इसी के लिए बैठे हैं, बोलिए आप लोग इसी के लिए बैठे हैं यहाँ पे हैं? अरे दरोगा साहब ककरो बहकावा में आके जे छै ई कदम उठा लेलकै, लेकिन आब एकरा सबके जे छै समझ आबि गेलै दरोगा बाबू। नहीं नहीं, कुछ ऐसा भी मैटर होता है जो आपस में सुलझ लेता है घर परिवार में बैठ के हैं? लेकिन देखते हैं रोज के रोज यही केस हुआ, भाई भाई में झगड़ा किया केस कर दिया, मिमी मियाँ बीवी में झगड़ा हुआ केस कर दिया, सर कोई जमीनी विवाद हुआ केस कर दिया। आइ के बाद घर में कतबो झगड़ा होते नहीं केस करबे, ताहि दुआरे कहै छी हमर घर वाला हमर ससुर के छोड़ि दिअ, हम केस वापस ल रहल छी। चलिए कोई बात नहीं दरोगा जी छोड़ दो हमर तो। ठीक है, अभी है पत्नी ना? ठीक है, यहाँ पे आप साइन कीजिए, ठीक है? साइन कर दो दाई। कीजिए यहाँ। देखिए भाई जी उधर हटिए, साइड होइए। खोलिए, चलिए साइड में, साइड होइए दोनों। देखो हाथ जोड़ के माफी मांग रहल छी, माफ कर दिया हमरा, आइ के बाद एहन गलती नहीं होते, नहीं होते एहन गलती। अरे वो तो हम भौजी के बहकावे में आबि कऽ जे जे ओ कहलकै से से हम केने गेली, अपने घर द्वार छोड़ि कऽ अपने पति अपने ससुर जी के छोड़ि कऽ हम चलि गेली, लेकिन अहाँके पैर पकड़ के माफी मांगे छी, माफ कर दिया। पाहुन अरे जे भी गिला सिकवा भेल सब बिसरि जाओ आ सबटा भूलि कऽ दुनू आदमी मिल जाओ। अरे ई तऽ गलती केलकै जे दोसरा के बहकावा में आकर और ई कोर्ट कचहरी और केस ठोकलकै, लेकिन एना नहीं करबक चाही। अरे पति पत्नी में ककरा नहीं होइ छै घर में झगड़ा, लेकिन एते छोटा छोटा बात के घरे में सुलझा ली, ना कि कोर्ट कचहरी तक नहीं आबे के चाही। ताहि चलते कहै छी कि दुनू आदमी मिल जा और फेर से नया जीवन के शुरुआत करू। सही में पाहुन मिल जाओ। हाँ बौआ सही में कन्या से मिल जाओ। ठीक छै बाबू, तू सब कहै छह तकर गलती के हम माफ कऽ दै छियै। उठ। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताओ। दर्शक बंधु देख लेलिए, इएह छै अपना समाज के कुरीति। सबसँ बड़ा कुरीति छै कि दोसर कोनो बात कहलक और ओकरा बात पर में आदमी चलऽ लगै छै, लेकिन बिल्कुल गलत बात यऽ। आइ अपन भौजाई के बात पर में चलि कऽ कते बड़का कदम उठा देलखिन। घर के छोटा छोटा विवाद के लऽ कऽ ई कोर्ट कचहरी थाना पुलिस तक चलि गेलखिन, जे कि कखनो नहि एहन हेबाक चाही। कतबो बड़का अगर मामला छै ओकरा घर में ही सुलभ कऽ लिअ, घर में ही सुलझा लिअ, आपस में ही ओकर समझौता कऽ लिअ। ओकरा लऽ कऽ कखनो भी थाना पुलिस कोर्ट कचहरी नहि जेबाक चाही, नहि तऽ कोर्ट कचहरी गेलाके बाद तऽ देखे लेलियै कि कते पाइ हिनकर बर्बाद भेलै, कते जमीन जथा बेचऽ पड़ि गेलै। तऽ इंसान खतम भऽ जाइ छै लेकिन केस कहियो नहि खतम होइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती कऽ रहल छी कि घर परिवारमे अगर कोनो भी मामला होइए तऽ आपसमे ही सुलभ कऽ लेब, कोर्ट कचहरी थाना पुलिस कखनो नहि जायब। दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल छै ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब कऽ लेब और फेसबुक पेज छै मैथिली कॉमेडी ढोरबा, ओकरा फॉलो करब। हर दिन एक नया वीडियो देखऽ के मिलत। इएह के साथ फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।